अरे नशा जवानी के उतरे हो, अरे सब सुख दे हम कब तरी। ए, केला ना कर छियै दिमाग में हाथ लगा। अरे तोरी के हमर स्वार छियै ना फरकै छी कैला। केला ना कर छियै। अरे प्यार से के लिए कोनो हम थोड़ी जबरदस्ती करै छी। एना मजाक नहि हो, बुझलियै? कते नीक अहाँ बजै छी। जखन अभी तऽ माइक हम कहि देब, कहि देलियै। ए, ए अपना जीजा साली के बीच में माय कथी करब है ये? कतऽ के जीजा? आ सुनू ना, आ एते सन सोना सन ठोर लग टिल्हावा लगा के ला निकालै छी। हटो, हम अपन माय के दै छियै कहै। ए रुकू ना, कतऽ माय? गे माय! ए, गे माय छियै। ए, हम छेबे छी तऽ केना माय? से। ए तोरी के रुकू ना। अहाँ के आदा आय हाय हाय। गे माय कतऽ छियै? हमरा नस नस में पागल बनबैया। हे पागल छी अहाँ, ओकर दिमाग नाम के चीज नहीं छै। सासू माँ प्रणाम। हे जाओ ना सासू माँ, अपन साउस के कहब सासू माँ, हमरा नहीं कहू। जना लाज लाभ एलै या ए टोला में ओते दिन से खा के घर जमाया बन के बैठल छै से नहीं कही। एना नहीं बाजू, हम अपना साउस के ससुर के खाइ छी, अहाँ घरे के लिए के लोग तऽ हमर खाए। बेटी के कैला अहाँ जिसकाबै हमरा से कहू तऽ? सार लगती तऽ जाओ ना बेसी अथी सनै कने बाजू से हम कहि देली। ए, वना नहीं फर्क का नहीं तन काम नहीं भेटै छै तऽ घर जमाय बनि के। ए बेसी ने सब। हाँ। हाँ। तो जाओ ना तो अपन my बाप के सब कथी कर छै हमर टोला पड़ोसा में आ कथी कर छै घर जमाय बनि के आइ गई जिसके को या जिसको के के रुक गांजा पी ले दारू सब आवे हमरे जिसको है ना। चल चल तू घर चल, ओकर घरे जाके कह पड़ते बुझाए है। जमाय के बाबू कते भारी है। काम करे काल में तो कोई नहीं आवे है, खाए काल में सब मर जाए। की भऽ रहल है भौजी? डांस प्रोग्राम भऽ रहल है, नहीं देखे छियै? डांस? हम्म। कतऽ होय डांस प्रोग्राम? अहाँके ओतऽ घर में। मौजी कनि मुँह सुंघी तऽ। छी। गम के है कस्तूरी पी ले कस्तूरी। जेना बुझाय कुत्ता के गूं खा के आयल छै तेना बुझाय। प्लस पॉइंट बियर है मिक्स कऽ लेने छी कॉकटेल। चुपचाप जाओ घर में सुतू गा, हमर दिमाग ने खराब कर। कहलिए भौजी खाना बनल है? हाँ तो खाना केला नहीं बनल रहतै, सरकारी घर है सरकारी खाना है, सरकारी खाना तो बनले रहतै ना। आँय अहाँ सरकारी कर्मचारी छी हम पिहुन छी। जी हो हमर भौजी, हम सरकारी नौकरी बिना पढ़ लिखे इला के सरकारी नौकरी हैं कैला हमर घर वाला के डटै छियै? हैं ए डट नहीं सरकारी नौकरी दे है। हैं? चुप, काल्हि डटै छलियै अहाँ यौ। हम कथी कहली से? हम बुझै छियै भाभी अहाँ काल्हि बजै छियै, बुझलियै ना? हम एहिठिना रहै छियै तऽ अहाँके भारी लागि गेलियै हमर दुनू घर वाला घरवाली, बुझलियै कि नहि? तैं अहाँ एते पिताइ छियै, बुझलियै कि नहि? अरे तोरी के हम कैला पिताइ, हमरा तऽ बड़ नीक लागै है। हम तऽ कहै छी अहाँ सब रहू, हमही सब निकलि जाइ छी। हमर घर वाला एक रति पिए लेलकै तऽ अहाँके कथी फरक पड़ि गेलै? आँय? आइ बौआ, आइ। ए कथी के हल्ला करे जाइ नहि छै? भेलै। की भेलै? कैला एना हल्ला होइ है? ए भैया वो हमरा बारे में दुनू के डिस्कस करे। जाओ जाओ जाओ, वहाँ भीतरी घर जाओ, भीतरी घर जाओ। चलू चलू ना। खाना खा दै छी, चलू। आओ। आइ हो भैया, हर समय तऽ मेहमान के डटैत रही, इएह संस्कार छै भाभी के। मेहमान के डटल के? हाँ तो ककरा डटल के? डटलिए नहीं, वो खाना मांगल कहै छै सरकारी खाना है सरकारी घर है, एना बात करते मेहमान से। अहाँ के कथी जाय से पहले कहू त, कमाई वाला हम छी, हमर बहिना के बड़ भारी लगैया। से हम नहीं ओहि हिसाब से हम नहीं कहलिए, हम वो नहीं कहलिए। हेतै नैरा सब, नैरा में एहने किरदानी तऽ मजाक कहतै ना। केलकै तो जो ना आए दिन सब मेहमान के डाटा के नहीं डांटलिए नहीं, जे सत बात है से कहलिए ना। कते दिन रहतै, कते दिन सत बात झेलबै से ओकरा कहू। अपने दिक लगतै त अपना घर जतै ने, त ओहि के लागे तू खोचारबी। हम बुझै छी अहूँ झेल रहल छी, अहूँ के दिक लागि रहल लेकिन कहि नहीं रहल छी। चुप न, चुप न। हम नहीं चुप रहै छी। ककर कते दिन मेहमान सहब। जे है से घर में रही, लेकिन तू तोरा भैया। बर्दाश्त कर। हाँ चलो खाए अपना संगे दुनू के। नहीं नहीं अहाँ खाओ ना, हम खा लेबै। ए, नहीं घोटाइत रे भैया, बात बुझू ना। हाँ चलू ना। अरे घोटतै कैला ना, काड़ी लबै छी, काड़ी लऽ कऽ ठुसि देब, जाउ ना। मंगे नहीं आओ जल्दी। ए बैल वाला काड़ी ला। हमरा नहीं खाए के मन करे, लेकिन बर्दाश्त के एगो सीमा होइ छै, कनी दिन बर्दाश्त कर आ ओहि के बाद देखी अपने मने ओ चलि जाइत रहतै। बर्दाश्त करते करते अपने घर से निकल जाए, ओकरे सब रहते। तोरा समझनाइ के मतलब थुथुर के समझनाइ। सब खाली हमरे पर भड़कै एक तो हम सब काम करबो करू, सबके गालियो सहू तो हर समय कार के आवाज टाई टाई करते संगना घर में रहे। बिजली बुआ। हाँ काकी। काम छलै हम जाइए वाला छलियै अहाँ लए। हाँ कथी भेलै काकी कहली की से ओकरा मेहमान के समझाबै नहि छियै गोरती कथी भऽ गेलै से हे ओहि ना दारू पी के आ की कहै छै छोरी के जिसकाबै छलै तऽ हे काकी साली भेलै ताहि खातिर जिसका देलकै जिसका जिसकी मुंह से होइ छै कि नहि हाथ कथी लए पकड़लकै ओकर से कहू तऽ ए हमर घर वाला ककरो नहीं सोहाय छै हमर घर वाला देख ना सबके जरनी पर छै बेट खौकी के बेटी सबके सौ तीन के जनमल सबके बुझलियै कि नहीं कथी कथी कहो उ अहाँके अहाँके तऽ मुँहो छूटल ये उ ओना करै छै तब ने लोक कहै छै ए, झूठ चुप अहाँ अपन प्रवचन अपने पास राखू अपना घर वाला के जाके बांटू बुझलियै कि नहीं हे प्रवचन नहि बाँटू अपन घर वाला के समेट लियौ बुझलियै कि नहि बड़ आबै छै हमरा सिखबै लय सिखू हमर घर वाला के जे मन होतै से करतै जकरा जे करे हाँ, तऽ ये ना सुनो झगड़ा करे के जहाँ के मन ये ना तो हमहूँ कह दै छी आइ दिन के बाद हमर बेटी के जिसकात ना तो हमहूँ देखा देब ने घर जमे हाँ ठीक छै हमहूँ जे हमहूँ हमरा कहि देलियै। ककरा एते पामर भऽ गेल छै हमर घर वाला के हाथ लगा सबहक पाहुन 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 आय हाय हाय सबहक पाहुन दिल्ली घुमौलनि हो मुम्बई घुमौलनि कोलकाता घुमौलनि सहरसा घुमौलनि हमर पाहुन हमर पाहुन दंगनेमे घुमौलनि हमर पाहुन अपने दारू पी कऽ अयलनि सबहक पाहुन हे भगवान घर छोड़ि कऽ एतऽ कथी बैसल छियै तो ए, ये एक पंथे दू काज होई टाइमो पास भऽ गेल घर में मेहमान है और छौड़ी है तऽ आब जेनाइयो नहीं नहीं निमन बात है ओकर रखवारी भऽ जाइ तो केहन दिन चलि आयल अपन घर छोड़ि कऽ बाहर में पैसा पड़े ओ सब से दुआरे कहै छियै अहाँके सुनू ने एकटा बात कहली रातिके लागि न चाउर है न दालि है न कोनो तरकारी न आलू न प्याज किछो नहि है किछु नहीं है। कमाए वाला एक गोरा है आ खाए वाला चारि चारि गोरा मुँह है पेट है तऽ कतऽ से नहि पुगतै पहुँचै छै कतहु से व्यवस्था कऽ लै छी ने ओ तऽ जाउ कर्जा मांगने लेने आउ तो कहै छी कहला तऽ अहाँ बाते नहि बुझै छियै ए, हम कहबै ओ बात पड़ै छै यहाँ टोला पड़ोसा के आदमी बेटी सब जाति बेटी अपन बुझतै। बेटी सबके कथी भेल कुछो नहि भेलै कथी हेतै एना लोक सब बजै जाउ ने जाउ ने ओ कर्जा लेने आउ कनिका चाउर दालि नहि है जाउ जल्दी कथी भेलै कुछो नहि घरे घर में नहीं है चाउर दालि ताहि दुआरे एलै कहला ठीक है तऽ लाबि लानो भैया कथी हेतै हमरो घर मेजबान कमबऽ लगतै ने तऽ दए देबऽ तोरा से के मांगे हो मांगै तऽ नहि छौ ने तऽ नहि देखल जाइ छै ने मेहमान कमबऽ लगतै ने तऽ सब चीज लाबि कऽ घरेमे देबै मांगब तकरा से जकरा लग होतै जे भिखारी ओकरा से कथी मांगब देखऽ भैया चुप ना तो कैला झगड़ा मोल लै छै आ बहिने तो ओकरा काटि कऽ फेंक दिए हम भिखारी छियै लेकिन दिल के भिखारी नहि छियै दिले से नहि होइया दिले से चाउर दालि नहि अबै है देखऽ छ भैया से केना अबै रोड पर बड़ी पकै छ तू शांत रह शान्ते छी हम शान्ते छी त्याँ एते छी आ भड़कल जे रहती ना तो उड़ा देने रहती फुद्दी गई तऽ हम ही दिमाग सोचबै कि ओकरो दिमाग हुआ चाही ना शादी भऽ गेल बियाह भऽ गेल आब अपना घर जाय भैया भाभी जेना बजै छै कथी हम फेकल फाकल छियै आँय तोरा- हम भैंस गेल छियै कतौ से हमर माय बाप हमरा जनम नहि देने छै तो चुप ना तो कैला काना लगै छै काजर मेटा जायत केला कने छियो बौआ देखै जा हमरा कते हल्ला कर छै ई सब नीक नहि बात करै छै एला भौजी मजाक करे ले तऽ हम जाइ छी कनी कर्जा लऽ कऽ अबै हाँ, छियै लेने सामान आउ। एक महीना के लागि पुगे तेहन लेने आउ अच्छा ठीक है भात खायब भात नहि खा दिया नहीं खा लियो भैंसी कहीं जाओ कटनी में गाहे रुपचंद सजना। ए रुपचंद रुपचंद ये मेहमान ये नमस्ते नमस्ते रुपचंद का है त घर में बैसन पहले बैसन आओ ना गे माई गे माई पूजा पितागिरी करो एलै हे भगवान हमर सुन लेलियो चल बैसन बैसन बैठ रुक रुक कहली रुपचंद का है बैठू ना या आते है भीतर ये है कत गनी या ते बैठू ना कहली केना छियै हम बड़ नीक छी अहाँ हमहूँ ठीक बौआ छियै सब ठीक है घर में तऽ ठीक है कहलियै कोनो काज छलै कि हमर उमर जाइ छलै तहन पैसि गेलियै घर नहीं काज से का रुपचंद के लिए विदागरी करबला कन्या के ए विदागरी करला हमरो मन में तऽ इएह छलै हे भगवान तोरा 1 किलो लड़ू चढ़ेबो कथी? भऽ जेतै की हाँ तो कहू हल्ला करू ने पाई बौआ ये बौआ घरे काम छलै ताहि दुआरे ए बनाओ ना ये देखो ना के आयल है के आयल है ये यहाँ के भैंसुर आयल है माथा पर नुआ गोर लगै छै खुशी रह अही ल रहबह कि अपनो घर दुआर जेबह जेतै की ले आयल है तऽ केला नहि जेतै चलि एलै मुँह उठा कऽ जेबै तऽ नहिए ने बनैए कहाँ ना जेतै की केला नहि जेतै हे भाभी हमरा जाइके मन नहि हम नहि नहि जेबै। तऽ सब दिना तै रहबा। हमरा ओतै ठीक लगे है भाईजी, हम घरे नहि जेबै। अकर माय बाबू काँव बौआ काँव ये, कार कौआ जेना बौआ, हम तो सोचे छली विदागरी करू नहीं एलै तऽ हम चलि गेलै ना। मेरे नैनो से भैया। हाँ। केना तू चलि एला? छुबेबै। हमरा ससुराल में तू कथी कर अबैत रहे जाओ? आइ तू खाली नशे में रहै छी सार, भरि दिना खाली घरू नशे में आ तब नशे में एनी टे- आँय? तो फ्री के दाना मिले भैया तो कोई पचा ले ने। ए तोके मतलब तोरा फ्री के दाना मिलो तो खाली ससुराल रहो करबी आ घरे नहीं जेबी? तोरा जी का हम कहूँ अछि बाऊ माय के ओते सेवा कर सकै छी हम? रे साथ तू कैला कमेबा, तोरा के हो घर में? सब तो कहला कि मर गेल हो ने। हमर भौजी है बड़ ने भौजी। देखै छियै, केना? करैत रहै। रे सार हाँ? केना ऐसे छोड़ आ चुपचाप चल घरे। ए, घर हम कैला जाओ? हमरा बहू के दशा करबा फेरो तैला तू हमरा घर पर जा मार दे तोहर आ बात तऽ हम हमरा सुनै छी। दशा करै से नहि कोइ देखै, ए, भौजी अपने ले देखै। हाय रे केना तोरा माय पठोल के हमरा कहल के जो दुनू के लग के बिदागरी के अभिये बौआ घर ये हे जाय पड़े है कि अपन घर सेहो देखे पड़े है, जे जन्म देल के माय बाबू बेटा भ के नहीं देखबै तऽ पाप लागत। आ सुनू ने भौजी, अहाँ जे हमरा सरकारी नौकरी जे बना देने छियै जा उ के ड्यूटी करते? सरकारी नौकरी से रिजाइन दऽ देली अहाँके, रिजाइन लऽ लू, चलि जाउ। हमरा मौगी के पूछऽ पड़तै। अरे मौगी, सच्चो में भौजी रिजाइन दे देलकौ? हैं? कथी बात करै छियै? जे कहतै से करबै कि अपन मन से करबै? उएह तऽ घरे जेबै कोदारी पारे ला, आँय खेत के काम करे लए जेबै? हम नहि जेबै, अहाँके जाइके मन यऽ तऽ जाउ, हम नहि। ए, अहाँ छोड़ि कऽ हम कतऽ जायब? सार अकेले अपन जेतै घरे। पठा दियौ भैया के घर। ए कथी बोलो? सुनो ना, कहलियै खैला पीला। कनि ओने घुसकू न। आँय? कनि ओने घुसकू न। अभी त एबे के के एलै? खा लिए। नहीं खैला गा जा घरे खैहा। केना है हाल चाल कुटुम, ठीक छी? ई हमर भैया है। नमस्कार। चिन्है छियै तोरा जकाँ हम नहि छी आन से विदागरी करऽ ला आयल है। बिदागरी करे ला आयल छी। विदा केला बौआ? हाँ। कहिया जेबै? काल्हि विदा कऽ दियौ? नहीं नहीं, आइए कहलियै चलि जेबै लड़की। नहि जेबै भैया, हमरा नहि नीक लगै ओतऽ रहै लए। ए, नहि नीक लगै है? केना नहि जेबै? जाय तऽ पड़त अहाँके बाप के, अहाँ तऽ अहीं छियै। देखै छी भैया, केना बजै छै, एना बजै छै आदमी। हाँ तऽ अपन घर नहि जेतै? सब दिन खाली नहीं रहो ई हमर घर नहि छियै। हाँ तऽ ई है तऽ उहो तऽ है ना। पहिले एखना हम जनमल छी कि अहाँ जनमल छी? हाँ तऽ जनमल छी तऽ अहाँके मरण ओतऽ हेतै तऽ ओतऽ जाय ए पड़तै ना। भौजी ए, हल्ला शांत कर। कते हल्ला करै छी चिचिया एबे का? एहने भाई छी रखने, निर्लज्ज जकाँ बैठ कऽ फ्री के दाना तोड़ैया आ जाय तऽ अपना घर पर तऽ नहि होतै। देखै छियै तोरा सबके अब बेचती होए आ तू आइए रहै छी, तू मतार बाप के कते गाछ सुनबे देबी रे? सुबह साहब कथी दिमाग में है? बर्दाश्त के आखिर सीमा हुई है। आय हो भैया, तू भाभी के पार्टी संग लड़ल अरे निकल निकल, सब निकल घर से। फ्री के दाना भेटिया तऽ भाभी के पार्टी से बियाह करबै छलहुँ धिया पुता के कैला। आब हम तोहर बहिन तीत भए गेल करेला जकाँ ना, भाभी मीठ भए गेल ना गुलैर जकाँ। करेला तरेला नहीं, हाथ निकल, तोरा सबके रहना नहीं हो तहिना हो तहिना जहिया तऽ तहिया निकल निकल। केला खिसिया गेली भैया? अरे मेहमान छी, इज्जत इज्जत अहाँके करबा चाही ना। एक हमर भैया नशा उतारे देलक, अहूँ नशा उतारे छी। लऽ जाउ एकरा सबके। हैं? ई 1.5 2 महीना से दारू पीबैया। चढ़ल है खाली भाईजी के वजह से भेलै हँ। चल रे मुँह उठा के विदा कर। आ खाली दारू पिए छै हैं? निकलू एहिसँ। सर हमरा बियाह तऽ अहूँ जो नहीं आबिए, जो मरि जइहे, जो। ससुराल रोकने उता छियै। बहिन मरि गेल अहाँ। हाँ, मरि जइहे, जो ना जो ना मरि जइहे जो। चल। नीक मने कहब तऽ बात नहि बुझत। कहू तऽ हमरा जगह पर अपना आपके राखि के देखू तऽ, अपन न नहीं जा के 4 4 महीना रहो तब केना महसूस हेतै? बर्दाश्त करिते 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 एखन अते भऽ गेल कि